में जाए, किसी होटल में खाए। कोई देख ले हमें यहाँ कहीं घूमते आए हम, चलो इश्क लड़ाए चले, इश्क लड़ाए चले, इश्क लड़ाए लड़ाए सनम। रे छोरा रे, ई की देख रहल यौ हन रे? की देख रहल यौ हन? की भेला से? अरे, ई कोन कपड़ा हिनका पहिरा देली, ई छठियारी वाला पैंट? ई छठियारी वाला नहीं है, ई डिजाइनिंग है, डिजाइनिंग, फैशन। फैशन? हाँ। बाप रे रे, तू बाप के नाक काटेबही हैं? ई फैशन में गांव घर के लोग देखते त की कहते, घरवा के पुतहु केहन है? की कहते? कुछो नहीं कहते। तोरा कतले अथी होय? आइए। आँय। हमरा ओतऽ, हम अपना ओतऽ जे पहिने छलियै तऽ कहाँ कोइ बजै छलैया? हाँ। अहाँके बाबूजी टुप टुप बजने जाइ छथि। देख लियौ, अखने ने तारीफ कहै छलियै पुतहु के, आ देखियौ पुतहु के किरदार। चूना लाल। की भेलू? तऽ घर से जे बाहर निकालही तऽ साड़ी पहना के नहीं निकालती रहे। तू की कर रहल छी? साड़ी तखन हमको नहीं पहनने आता है। हम बच्चा से लेके अब सियाना तक ले हम ये फुल पैंट पहना है हाफ। हाँ। तऽ बच्चा से लऽ कऽ अभी तक वहाँ हाफ आ फुल पैंट पहन लिए, लेकिन एतऽ तऽ अहाँके साड़ी पहनैये पड़त ने। हमको ना आता है तो हम साड़ी पहने रे के तू जबरदस्ती कथी क्यों कऽ ना देली पहना रे? रे, एहन कपड़ा तू किया पहिरेली एकरा? तऽ पहिरतै नहि? तू कते दहेज नहि लऽ लेलक तऽ इएह ने हेतऽ। कनिया, ओ ससुरी दुपट्टा लजी। राखू, दुपट्टा राखू। छी, ससुरी लजी, सुनो। हाँ। बापू ने। हाँ बुढ़िया, क्या कर रही है तू? एने चलू आप। आय। मॉल में एकदम घूमे के है आ शॉपिंग करे के है। ए! अरे। हर किस ने जा दो मॉल तोरा हम। अयो देखियो, अरे मॉल में जे तू कनिया के घूमे ले लऽ छी तऽ कनिया छठियार वाला के ले पेंट लऽ के एलियै तऽ ई लोग सब देखते त की कहते? कनिया, साड़ी यहाँ बदलू। जाओ। साड़ी पहिर के जाओ कतौ जायब त। चलू चलू। इनका साड़ी कहाँ से हम साड़ी पहन ले? हाँ। हाँ। बुझाओ। बाप रे, हम सब जा रहा है तहन मार्केट शॉपिंग करने, आई बुढ़वा कह रहा है कि साड़ी पहन लो, साड़ी पहन लो। अच्छा रा। की? यदि बुढ़वा कहै जाओ। तऽ की कहतऽ? आँय, तोरा कहने छलियऽ कमे दहेज लेल कर। देख तऽ गाँव घर में सुनो ना। सबके केतबा केतबा दहेज देगा। इसको बुढ़वा ना कहेगा तो की तोरा लेखा जुआन का थोड़ी कहेगा? आय। दाई के दा। वह मुंह से यहाँ का बाबूजी नहीं कहो है। उससे भी ज्यादा अच्छा बोले है तन ससुर इन लॉ जी। की? ससुर इन लॉ जी। ये अहाँ गारि के पढ़ै छियै? देखियौ, ससुर के पैथोलॉजी कहै है। ओहे गारि भेलै। ए, हम पैथोलॉजी के दवाई हम गारि पढ़ै छियै? पैथोलॉजी नहि कहै है। तऽ कथी? ससुर इन लॉ जी। ओहि के मतलब की भेलै? ससुर जी। ससुर जी। हाँ, देखा कते इज्जत से नाम ले तोरा। हैं? तऽ हम चलो। कहली कनिया ये जे साड़ी कनिया, अहाँके नहि ये दिमाग? ये ससुर भैंसुर या ई ससुरारि छियै, ताहिमे ई भेष में जेबै तऽ लोक की कहतै ये? सुनो ना। हाँ। तहन बंद हो जाएगा पिज्जा हाउस, हम लोग को जाने चलो, दो। चलो। ए, ये कनिया ये एना नहि करियौ के, किया नहि बुझै छियै? अहाँके ई लाज मिथ लाज नहि होइया जे एहि भेष में चलि देलियै हन? एहि भेष में जाके एतऽ नैहरा नहि जायब, लेकिन ई ससुरारि छियै, एतऽ ससुर भैंसुर सब रहै छै रे चौरा रे। जब हमरा नैहरा में लाज नहीं लगा तो ससुरा में कौन लाज? कनिया, हाँ। बुझै किया नहि छियै? ई मिथिला है आ मिथिला में एहन रीति रिवाज नहि है कपड़ा के, बुझलियै? तोरा कहने छलियै ना। पूरा आँय। बदन ढकल रहे के चाही। रे, अपना मिथिलांचल में मिथिला के कल्चर छै साड़ी, तऽ कई कन्या के साड़ी पहन के तब लऽ जो शॉपिंग करबै लए लऽ जो, आ जतऽ घूमबै के जाय के छौ घुमा के जो। आहा, तोरा कहने छलियै हो बाबू, एते दहेज लऽ के नहि कर हमरा बियाह। देखियौ यार। सुनो तोरा हेतौ। रे, तऽ दहेज लऽ के मतलब कथी रे? सुनो देवा ना। तऽ दोसर के तू मिथिलांचल के बदनाम कऽ देबही? फुचाई काका बेटा के देख, केतबे लेलकै दहेज आ केहन चिकन संस्कारी पुतहु मिललै। आ ना। हाँ। तुम्हारे पिताजी जो है ना, ससुर इन लॉ जी, आप जो है मिथिलांचल के वासी होके आ दहेज जो लिए है ना, हाँ। तो अपना सर का ताज ऊंचा किया है क्या? ये अहाँ जेना बोलै छियै तऽ आइ सबके बेटा ओते संस्कारी नहि छै, लेकिन हमर बेटा कते संस्कारी छै तें ने। आ हम ही दहेज लै छियै? गाँव के सब लोग लेलकै हन, डीलर साहब लेलकै हन, समिति बाबू लेलकै हन, मुखिया जी के देखलियै हन, सब लेलकै हन दहेज। सब तऽ लेलकै तऽ हेबे 10 लाख, 5 लाख लेलकै, आ तू तऽ एके बेर लेलक 30 लाख। हाँ। काहे लेगा, काहे लेगा? अपना बेटा कोई देता है तो केहू के बेटी के लेके आता है। अकर मतलब ई नहीं है कि लोग जमीन जथा बेच के रे दहेज देगा। सरवा, तू मौगी के पैछ किया लड़ै छ रे? तू बाप के ना पैछ लड़बिही? तो ऊ जे करे है से करे इधर दाक ना तू। इधर ए? चोटो लगा है। घर जब बनेबो तऽ घर में रहे नहीं देबो हम तोरा से बुझले। हाँ। हमरा चारे वाला घर में निक लागे है। चार हाँ। वाला में चार वाला घर में रहै छी तऽ दुनू गोटा रहिए चारे वाला घर में, आ हम जे कोठा वाला बनेबै तऽ हम दुनू प्राणी रहबै कोठा वाला घर में, बुझली रे? तो तब कथी ला तू सब बाजे छै आँय? हमर बो जे पेहरते पेहराइ दिया। किया हम पेन्हा देबौ? ये। अपना नजर के सामने दुनू प्राणी एहन भेष में नहीं रहतबो, हम साड़ी पहनेबो अपना सामने में। ओए मदर इन लॉ जी है तहन आप भी पहनेगा, चलो पहनाता है चलो। पहले शुरू था हे, गार के यहाँ हे, पहने। कनिया संस्कार अहाँ के बिगड़ल जा रहल हन। अहाँ एखनो गिरबाना में हाथ दऽ कऽ साड़ी पेरू। ना। हे? ना। रे छोड़ा नहीं पेरतै साड़ी। ना। हे चलू ये घर चलू, घर चलू। देखो चलू हमको ने। घर में ले जा रहा है अखन। चलो आप शॉपिंग कर लेते घर हैं। घर चले ना, ना, घर शॉपिंग घर में नहीं हम जा कर रहे हैं। देबौ हम। छोड़ दो हमको। चल, चल। लाजस बेशरम के छै, धन बे एकदम ना। शरमे न होइ छै बेशर्मी के। हे काहे का शरम? एगो लाज रहे। काहे का शरम लगेगा? तऽ किया जा एहन भेष में अहाँ? काहे का शरम लगेगा? अहाँ के जे शरम ये कनिया, लाज छै से हमरा। कनिया। ए, हमर इज्जत प्रतिष्ठा के कम से कम बुझियौ। ससुर 20 गांव के दूरी तक के लोग हमरा जनै है, हाँ। मान है सम्मान है, केहन केहन पर पंचायत में जाइ छी। आ एना जे यहाँ टलबै रोज सड़क पर तऽ लोग की कहतै? ऐसनो रूप में घरवा के जानना पुतहु जरूरी के- छै ससुर इन लॉ जी, ऐसनो रूप में जानना जरूरी छै। 20 गांव के लोग जे हिनका जानै छै तऽ नाम से जानै छै ने, इज्जत से जानै छै। हाँ। अहाँ नाम ले बोलै छियै, अखन हुनका हर बात में देखै छियै गायरे पढ़ि रहल यऽ। अखन हुनका सबके मालूम 20 गौवा के मालूम हुआ के चाहिए ना कि ढोराईपुर के ढोरबा अपना बेटा के दहेज लेलखिन है 30 लाख रुपया। आ पुतहु जे एलै एकदम सुंदर एलै। पुतहु जे एलै हाँ। हाँ। डिस्को हमें जाए किसी होट आय, साड़ी पहन लिअ ने जाउ, कते बेर अहाँके कहूँ लाज नहि होइया? साड़ी। क्या कहै कनिया पेरू न साड़ी। हाँ। तुमको कहियो साड़ी पहनने देखा? चल चलू पहिले। देखो देखो ये बुढ़िया कैसे कर रहा है। फेर फेर बुढ़िया हमरा कहै छै, अरे लाज शरम नहि होइ छै तोरा बुढ़िया कहै छै। देखो अब हम चल जाएगा। सुनो बहुत खेला बेला हो गया, हम जाते हैं, तू भी हमको पिज्जा हाउस नहीं ले जाएगा। ऐसा करो मेरा दहेज वाला पैसा दे दो, हम अपना घरे जाएगा। हाँ? दहेज वाला पैसा? सुन लेलक बाबू। की? तोरा कहै छलियै एते नाटक नहि करै लए, आब तू दहक ओकरा दहेज वाला पाइ। कनिया दहेज वाला पैसा तऽ सब खर्चा कऽ देलियै। हाँ। बियाह में बोलेरो स्कॉर्पियो डीजे बुझलियै। ओह फादर इन लॉ जी, हाँ। वो आपका टेंशन है तहन मेरा टेंशन नहीं है। मेरा पैसा दे दो हम जाएगा, और न तो जेना जेना हम कहेगा तेना तेना होगा। कनिया 6 महीना से हाँ, जे घर में सुन, हाँ। खोराकी चलै छलै, हाँ। वएह दहेजे पैसा के ने तऽ कतौ से पैसा अयतै? हाँ देखो हमरे दहेज वाला पैसा से तू लोग का पेट में अन्न पानी जा रहा था की? हाँ। हाँ? चलो हमको पिज्जा खिलाओ, आ नहीं तो हमको पैसा दे दो आप, हम जाएगा। जहिया से यहाँ एलियै घर में हाँ। तहिया से वएह पाइ के ना खान पियन भऽ रहलै हँ। हाँ। तो पैसा दे दो ना आप, हम दूसरा शादी करेगा उधर जाके। गया इधर सुन। की कहै छी? कहलियौ हाँ। कि गलती ओ कर नहीं, गलती तऽ अपना सबके है जे दहेज लऽ कऽ बियाह केलियै हन घर में। हाँ ठीके कहै छी। आब जे है जेना पेहरै है कपड़ा लत्ता तहिना पेहरेती। हाँ। ज्यादा परेशान देबही तऽ उल्टले तोरा पर से जे ओकरे नहीं कहलकै जे पाइ दऽ दो हमको। हाँ, हाँ। एहि दुआरे हम नहीं चाहै छी कि जे थाना में खबर कऽ दै आइ हम जेल चलि जाय, बुझले? कहै छी। ताहि दुआरे ई जहाँ जेतै हाँ। तहाँ तू जाय दही। ठीक। ओ हॉल में जाय चाहे मॉल में जाय सर्कस में जाय, जहाँ मन है तहाँ जाय दही। ठीके कहै छियै, पाइयो लऽ ले तऽ घरो नहि बनै। चल कनिया। हाँ हाँ। अहाँ के जे है जहाँ मन करे है तहाँ तहाँ घूमू, बुझली? हम तऽ गलती से कह देली ना। देखो ठीके कहि रहल यऽ अहाँ, जे छै मॉल में जाओ, बस में जाओ, ट्रक में जाओ, रिक्शा में जाओ, जतऽ मन हैत ततऽ बौआ रे कनिया के लऽ जाओ घुमबै लए। देखो जहिना पेरे ओ रहे तहिना बौआ पेरे दिया, हमरा सबके कोनो दिक्कत नहि। हम सब बड्ड खुश छियै, जो लऽ जो। देखो तहन तो हमर लक्ष्मी तहन दिया। ससुर इन लॉ जी आप मान गया ना? हम देखू हमरा सबके कोनो दिक्कत नहीं है, अहाँके जेना मन हुए कपड़ा लत्ता पेरे के तहिना पेरू, आ चाहे अहाँ हॉल में जाओ मॉल में जाओ चाहे थिएटर में जाओ, जहाँ मन है तहाँ घूमू। देखो फादर इन लॉ जी मान गया ना? मदर इन लॉ जी भी ठंडा लग रही हैं अब। हाँ हाँ ठंडा नहीं, हमर बहुत नीक संस्कारी पुतोह छै। जाओ हम दुनू प्राणी बड्ड खुश छी अहाँके देख कऽ। जाओ चल आखिर में मान ही गए लोग क्या? हाँ। चलो। ठीक है। किसी डिस्को में जाए जाए, किसी जाए, होटल में खाए। किसी डिस्को में जाए। ये बुढ़िया। की कहै छियै यौ? बाप रे, अगर जे कुछो बजतियै, आगा बात के बढ़ैतियै तऽ हम आइ जेल में रहिती, बुझलियै हँ, ई कि बात नहि? तऽ ठीके कहै छी। ताहि दुआरे बात के गम खेली, दहेज लेन छै ताहि दुआरे। एक काम करू ने। कहू ने। जे एकरा मे ने दहेज लेलियै, लेकिन अपन एगो बेटा तऽ यऽ ने। सही बात, सही बात कहला। एकटा कुपातर बेटा भऽ गेलै, लेकिन दोसरका जे बचल है, एकरा मे दहेज एको रुपैआ नहि एक लेके छै। रुपैआ नहि लेबै आ एकदम जे है संस्कारी पुतहु के लेबै। जेनाकि हम साड़ी पहिनै छियै, हमरे सनक आनो। सैया रहते अब हिले दुखात बाटे, भीरी न साटी, दूर तनी हटी, धरी न हमके पाजा पाजा। दरदिया उठता कमरिया टूटता राजा। की हम देख रहलियै हन? जे अहाँ देखै छियै से तऽ हमहूँ देखै अखने छियै। ने विचार केलियै जे एकरा बियाह करबै आ कोनो संस्कारी पुतहु के लेबै। हाँ। ई तऽ अखने संस्कार गिरा रहलै हन रे। की भेला बाबू? तोरा इच्छा छलन, तोरा कहै छौ ने खत्म करे ला। आब तोरा विवाह शादी के टाइम एलौ। देखा बाबू, हमर जे चाल चलन है, ओ कहियो नहीं खत्म भ सके है। रे तऽ तू मंगला, तू कतऽ गेल रही आ कतऽ से ई वेशभूषा बना के ये अयली? में हम गेल छले रात में प्रोग्राम में। हाँ। दुर्गा पूजा के प्रोग्राम छले ना, उहे में गेल छलिए। रामायण होइ छले, रामलीला। तऽ कथी के रोल देलकौ? कथी के रोल देलकौ? रोल? आय? हमरा सुपनेखा के मिलले। आहि रे बा रे, तू रोले करता तऽ राम के लीता, लक्ष्मण के लीता, हनुमान के लीता। हाँ। आ कि सुपने खा के रोल लेला हन? हाँ, हमर सुपनेखा के आ हमर सहेली के मंदोदरी के। बाप रे, गे बुढ़िया। की कहै छियै? इधर सुन। हाँ, बोलू ने। एकटा तऽ बेटा तोर कुपातर भेबे केलौ न कटौ ना। हाँ। आ दोसरो कुपातर भऽ गेलौ। हाँ यौ। प्रोग्राम में एकरा देलकनि सुपने खा के रोल, बुझलही? हाँ। आ हमरा बुझाइ है आइ ने काल्हि लक्ष्मण ओकरा नाक काटे देतै। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।